चलू ने कल देब, शौचालय देब आ इंदिरा आवास देब। हमरा जमीन छै ने एहन, तऽ कतऽ गाड़बै इंदिरा आवास आ कतऽ दऽ शौचालय? जमीन नहि छै तऽ छै ने, कतहु बनबा देब ने। वार्ड नंबर छियै ने हम। अहें जेमे बना लिअ, शौचालय बना लिअ, एहि जेमे बाथरूम बना लिअ, एहि जेमे पेशाब करे वाला बना लिअ, एहि जेमे अथी जेमे बना बनै लिअ। छै। तऽ की कतऽ बन जमीन पर बनै छै। तऽ जमीन हमरा छै नहि तऽ हम कतऽ बनेबै यौ? हम दै लए तैयार छी ने जमीन। तऽ अहाँ कतऽ हमरा जमीन देबै? कतहु दऽ देब, रोड किछेमे। रोड के छियैमे? हँ। चलू ने, कतहु बैठबै अपना दुनू गोटा। एतऽ बैठिए ने। ओने माटि छै यौ, हियाँ बैठ। हँ, ई जनेरा रहऽ दियौ ने, रोपने छी जनेरा, ई रोपने छियै। गाय जे छै गे। शौचालय देब, कल देब। हँ। लैट्रिन देब। लैट्रिनो देबै? हँ। आगे माय को से घर बैसले हर चीज मिल होतै। केना, जमीन कहाँ छै? जमीन तऽ कतहु बनबा देबै। कतऽ? वार्ड नंबर छै तऽ पावर छै, तब ने कतहु बनबा देबै। कतऽ बनबा देबै? सोनाइते बनबा देबै। हमरा नहि पूँजी नहि छै, पगार नहि छै, पैसा तऽ कौड़ी पैसा नहि इंदिरा छै। आवास सब दे रहे से की है? या पैसे नहि दे रहे, या पैसा के बने? आ फेर जे बच्चा आर छै छोट छोट, ओकरा की करबै? भूखे मारि देबै। कैसे भूखे मरेगा? उसको भी फेर खाना पीना चाहिए। उहे में से बचा के अपना खिलाना। अच्छा। पहले तो लोग सुविधा खोजता है, बाद में नहीं जाने पड़ता है। आ यौ, तऽ ई फेर अमदूर के पेड़ छै, तकरा कतऽ रोपबै? ई ओनाहिते रहते, खेते में रहते। देखे में सुंदर लागे छै ने। अहूँ तऽ देखैमे सुन्दरे लागै छी। अहाँ सुंदर छी। आ हम कहाँ सुन्दर छी? अहाँ तऽ तेहन सुन्दर छी तऽ हमारा दै छियै शौचालय, बाथरूम, लैट्रिन, आओर की देबै? लिपस्टिको आर देबै? हाँ, सब चीज आइ देब। राम, अहाँ एकदम बड़ पेंट सुन्दर तेंट करा के घर दऽ देब। हँसबी। तोरा सब चीज हम देबो। हाँ। पूरा भार उठा लेबो धिया पुता के। पूरा तोरो, भार उठा हाँ। आ यौ, पूरा भार उठा लेबै तऽ हमर दूल्हा फेर की कहतै हमरा? दूल्हा की करतै? कहतै तू तऽ छिहत्तरी छी। किछो नहि कहतै। सत भार उठा बहत्तरी। लेबै तऽ घरवला नहि ने उठबै छौ भार, छोड़ि कहतै छाड़ि के चलि जाइ छौ ने। कहतै सतबहत्तरी छी, अभी केहनो छै तऽ ओ हमरा कमा खिबै छै, देखै छै। आ यहाँ एलियै, कहलियै कोटा देब। हाँ। चलू, आ कोटा दैत दैत अहाँ देखियौ हमरा की ओकरा सब से करै। बेसी हम दऽ देबो तोरा। आँय, तऽ सब चीज देब। तऽ अहाँ कहाँ हम अहाँ हमरा से अहाँ की लेबै तऽ? अहाँके चलू ने। कहाँ? एहिमे जंगल। आ ओ बच्चा जानलियै ने, बोरा रखने, तकरा की करबै? की हेतै तऽ? आँय? ताबे रहतै ने बच्चा। ओने कथी लए चलू ने जेबै? धैसामे। ढाँचामे कथी लए जेबै? कथी लए नहि जेबै? जे मोन है से दऽ देब ने। जे मन होतै से ओनाहिते थोड़बी लऽ लेब। तऽ हम पहिले लिखे आयब कागज पर, एते देबै, एते देबै, एते घटलै, एते नहि घटलै, तब हम लेब, तब जायब हम सब कतऽ। लिखा पढ़ी के साथ नहि दै छियै। तब हमहूँ नहि जाइ छियै घैचामे कोइमे। हमरो इज्जत छै, हमर सिया देखतै छोट छोट। कोइ किछो नहि जानै देखतै। छियै, हमर दामाद आर छै, ससुर आर छै। एखन कोइ नहि देखतै, चल। ओहि घैचामे देखै छियै, अहूँ गाँव घैचा छोट छोट छै। छोट छै कि नमहर छै? हँ, बहुते छोट छै तू घैचा। लिख के केना दै छै तब नहि ने कोइ देखतै। तऽ एक काम करू ने। हँ। हमे यहाँ जाइ छियै, रास्ता बनबै जायब। हँ। अहाँ ई लहंगामे छुपि के अहाँ आयब। लहंगामे छुपि हँ के? लहंगामे घुसि के अहाँ आयब तऽ अहाँके हम देखै पीछे पीछे आबै। देखै छी। मतलब जंगल हटै जेतै। हँ। अहाँ ओहिमे सटैत जेबै। तना कऽ के? हँ, तन्ना कऽ के जेबै। जे अहाँके इच्छा। आयो तऽ पहिले हमरा नहि देबै इन्दिरा आवास? देबै ने किया? पहिले जे कहै छी से तऽ करबे नहि करै छी, तऽ देब केना कऽ? अहाँ भोते की हैत? की नहि हेतै? सब चीज हेतै। बक जेबही तेनिये तब ने देखैमे पता लागबे चलतौ। करै छै। जेबै तब पता चलतै। नहि, होइ हम छै कि नहि जाइ नहि? छै। पहिले चल चल। केने नमहर रहतियै तऽ चलि चलू ने। अहाँ की नहि हेतै? कुछ चलू ने। नहि कुछ हैत। चल, तऽ चल, कतऽ चल। जेबै? आगू आगू अहाँ चलू। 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 ये ओने कुत्ता रहै छै। नहि नहि छै कुत्ता, चल चल। कुत्ता छै, नहि जाउ ने। बस, आब निकलू अहाँ, भऽ गेलै, चलू आब। अरे बाप रे बा, ई वार्ड नंबर साहेब ई छौड़ीके लऽ के किया गेलै हन धैचामे? ई जरूर कोनो बात है, गड़बड़ हते। आ पकड़ै छै एकरा रंगे हाथे, तकर बाद एकरा बेइज्जती करबै। अरे बाप रे बा, यौ वार्ड नंबर साहेब, कथी करै छलियै धैचामे? आँय? कहाँ किछो। कथी करै छलियै आगे? आ तोरा कथी लाज शरम नहि होइ? कथी करै छलियै एकरा साथे? ई हमरा कहलकै कि चल ने, तोरा हम शौचालय देबो, नलका गाड़ि देबो, बाथरूम देबो, सब चीज देबो, हम मन खुश करि कऽ रखबो तोरा। तऽ उहे गेल छली तू खुश करै लए? ओ हमरा कहलकै कि चल ने, कोन चावल लेबही, उसना लेबही कि कचका लेबही कि अरवा एको लेबही? रत्ती तोरा लाज शरम होइ हो कि नहि? आइयो अहाँ हँ। अहाँ तऽ वार्ड के वार्ड सदस्य छियै, पंचायत के वार्ड मेंबर छियै, आ तब जे एहन किरदानी करै छियै, कथी लाज शरम नहि होइए? एहि दुआरे गेलियै। आँय? पसन्द करबै लए चावल सब लिखै छै। पसन्द कर तऽ ओहि ढैंचा मे जाके कोना मे पसन्द होइ है? ई सब चोर की छिनार रुपया वार्ड छै? नंबर कहाँ वार्ड नंबर के नाम पर अहाँ कलंक छी बुझलियै ने कहलकै की हम कलंक कहलकै छियै। की चलो तोरा कल देबो शौचालय देबो नलका देबो अहिने कहलू तू तेहन लोभी छी जे चलि गेलही हमरा तऽ जाइ छौ तोरो तोरो भाई के कहबो आ जाइ छी एकरो कहबै हमरा तऽ नहि रे कोइ देखे वाला तऽ हम हमरो तऽ कहबै। केना जाइ छी जाइए। मुखिया जी के सेहो कहब जकरा वार्ड कमिश्नर से हटाओ वार्ड नंबर पद से हटा दे तभी क्या हम छूटत कहब आइ जुलुम कऽ देब जुलुम करे जब इहे एकरा हमरा धैचा में जुलुम करू केलक। ओ तऽ रंगे हाथे पकड़ लेली तब ना ई हमरा देखै छी ई हमही कीन के देलू रे आब भी तुरंत देखियो तुरंत देलू हन कीन के हनुमानियो बना के दऽ देलक एते प्रेम करै छै एकरा से ई की देते झूठे बाजि रहल छै झूठ बाजै खाली है नहि के बुद्धि छै एकरा चल अभी आइलू चलो हन, आइलू। ए, ज्यादा नौटंकी नहीं कर चल आ, हमरा छोड़ चल ओकरे तू लऽ घर जा। चल दुनू के लऽ चलै नहीं, छियौ। हमे नहीं जाबे, आ तकर एकरा लऽ बाद जाइयो। सबके सामने में कहबै पूरा समाज के सामने कि देखिए वार्ड नंबर 13 के आ ई छौड़ी के देखियो दुनू के धैचा में पकड़ लिए हन हम दुनू कथी कर कहबै छल घुटुर कहबै मुकर हमको छै ले गया था हाँ तऽ जे कहै के तोर समाज में कहे पूरा पंचायत में कहिए सबके सामने में तब अहाँ के देखियो दंड जुर्माना लागत चलू रुक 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 हे जाय कतऽ छी कनि करू ने लाउ ना यौ ई नहि तऽ संस्कार अच्छा अच्छा संस्कार तऽ से कहियो ना आ टुकुर टुकुर ताकै की छै कनि दबाउ ने लाउ ना देखियौ यौ ई ना तऽ बाय आइकन अच्छा अच्छा बेलाइकन हाँ तऽ ठीके कहै छथिन अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तऽ झटसन मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू बाय।